हैं? दूध दीजिए ना। की बोला? दूध दूध। दूध? हाँ। मामी से मांग लेकिन जो। मामी कहाँ गेले? घर में हो सुते सुते। मामी तो फटक लगा के सुते। जो ना मांगेगा ना। केना जगह हो ना ता मामी के। जो ना जो ना। जा छिए, जइया। हाँ। नहीं तो मामी के। मैंने चेक कर। मामी कहाँ से गए? मामी की भेल? केवाड़ी पीते छलियै तू नहि सुनलही? की भेल? की भेल मामी? दूध चाही दूध। बोझ खा के आयल छलियै, आब दूध पीबै? एतबा दूध चाय ला रखने छी। दूध हमरा हमरा तऽ भूख लागि गेली। अभी हम एना एना केवाड़ी के ठकठकबै छलियै, मामी गे मामी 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 कहलियै। चूड़ा फाकब? आँय? चूड़ा। चूड़ा नहि फाकबै, हमरा दूध चाही। दूध नहि छै। नहीं दूध? ना, दूध नहीं छै। कहाँ दूध हो देख हम चेक इन करिए। देखी ता की चेक इन करबै? जाउ मामा लग सुत रहू, जाउ। नहीं हम मामी के कह रहल छी, जाउ मामा लग सुत रहू। नहीं हम दूध देख छै जे बाप रे बाप, हम दूध या नहीं सुनै छी। ए मामी जा सुत। हम दूध जाय हमरा दे ना, हमरा प्यास लागल। दूध नहीं छै कहै छी ने। नहीं। जाउ ए एकरा सुताबा त अपना लग। मामी इतना इमन सके त सुत निनिया धैले है। ई सारा दुआ सब पापड़ी बेच के आबै छै या गाड़ में दौड़ के सुत रहै छै। ए, की भेलै? कतला माथा की खराब भेलै? करे। देखियौ तखनी सुतली रात में दूध। अरे रे चले। मामा हमरा दूध चाहिए। मामी सुतल चली गोन की बात। सुता लियौ ना। सुत, हमरा सुत। दूध चाहिए। सुत रहू। सुतल आना छी। रे। नहीं हमरा दूध चाहिए तब सुतबे। सुतिए। सुत। उखाड़नी पखाड़नी के दिन है, हमरा चैन चैन से सुता दे कम से कम रात में, नहीं तो लाटे मुंह के खाना लगू निक जाका। ना मामी बढ़िया से सुता। जाची पहले ये कहाँ के लिए हमने ये देखिए ना, ये जो भूत है, भूत जो भूत है ना। ये ये ई त छोरा छिया के भगी ना। के ई? ई केना मुंह में ढुका लेलकै? ओल के ढेरी। अरे बाप रे, ओल छी। रे ओल छे रे। ओल छी। बाप रे, देखो ना कहीं निकालो ना जल्दी। ई त अटक गेल छी, निकला वाला नहीं। काटे वाला नहीं कुछो। ए रुको ना, कपाट टूट जाते, रुको ना। ये देखे देखे। हमरा से नहीं होता। कपाट टूट जाते रे, एमे घुसल ही केना रे? एमे दूध छले की? चलिए तो चल धने चलिए भोरे ला। दूध पिए लेली, देखो ई घुसा लेलकै। ये पकड़ू ना। अरे रुक ना रे, ना सांस बंद भ जाते त मरियो जतै। रे दोसर के बच्चा मर जातै खाही। पकड़ू पकड़ू। सुतैया ना। मामी से के सुता अरे बाप रे बाप। सुता सुता सुता। हां जल्दी खींचो। जल्दी से जल्दी से। रुक जा। जल्दी कर जाओ, खींच ना रे। रुकू ना ये। बाप रे बाप, देखियो ये निकाल। बाप रे बाप, माँ ये ढुके रे बड़ा खसुआ रे, टुटकी वाला यहाँ दूध पी ले के हमरा ये हमरा में तस्वीर चले जम के मामी। ये हमरा ये रुकू ना। कस के रुकू ना। ये निकाल दे रे। बाप रे बाप, की होय छै हमरा घर में? तैया से सारा दुआ हमर भगिना आयल तैया से हमरा घर में। कस के खींच के मामी के। के डर लगा भैया रे। बाप रे बाप, हमरा ई नहीं समझ में आयल कि अखरा में से निकल के अखरा में ढुक गेलै। निकलिए। त हो सके अखरा में से निकल के हमरो में ढुक जाए। ये यहाँ निकालियो। हम निकाल छी मामी, तारू बैठू बैठू, हम निकाल छी। निकलिए। ये ये निकाल रे। निकाल छी निकाल छी निकाल छी। वाह ये माँ ये चट्टा पर के मूली नहीं, ये चट्टा पर नहीं, ये निकालबो न कर जल्दी से। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।